अभी जे अपने सब एकरा देख रहल छी, ई आदमी देखऽमे शान्त लगैए, लेकिन है बहुत चालू चीज। अपने कोनो कामके नहि है, लेकिन सबके खबर। सर, सर, देखै छी हमरा? जी, देख रहल छी। अपने से मिल हम बहुत दूर से एलियै सर। कते दूर से एलियै? बहुत दूर से, बहुत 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 ई दूर। पीके फिल्म जेटा वो वही से? नहीं नहीं नहीं। वही ग्रह से ओ एलियै? बेसी भऽ गेलै। ए, अही एंड से छी। कहलियै सर, दर्शक सब देख रहल है अपने सबके, अपना अहाँके। हाँ। है ना, पहिने तीन चारि टा स्टार दिया अहाँके, एकदम मस्त जगह जानकारी। अहाँके ई है बात मालूम होत, हम 5 साल से एहि क्षेत्र में लागल छी, कुछ नहीं कऽ सकलियै आ करबो नहीं करबै से हमरा पर भरोसा। कलाकारी क्षेत्र में? हाँ। ए अच्छा। लेकिन ई लाइन नहीं छोड़ऽ के है। हमर बाबुओ कहलकै स्टार बनब, नहीं बन सकलकै। हमर बबो कहलकै स्टार बनब, नहीं बन सकलकै। अहाँ छी तार पकड़ने। हम छी तार पकड़ने, लेकिन हमहूँ नहीं बनबै से अहाँ पर के विश्वास दै छी। हमर बेटो नहीं बनतै, लेकिन ओहो स्टारे रहतै। पोतो नहीं बनतै, ओहो स्टारे रहतै। लेकिन नून भात खयबै, पल्सर गाड़ी पर चढ़बै, लोकसँ तेलके ढौआ मङ्गबै, लेकिन पल्सर पर चढ़बै, लेकिन खयबै खिचड़िए। पल्सर गाड़ीके नहि छोड़ऽके। लेकिन ई लाइन नहीं छोड़े ई के। लाइन नहि छोड़ऽके। एगो कैमरा टुटलो फुटलो रखबै रखबै, एगो यूट्यूबो चैनल रखबै, वीडियो बनेबै आ सब कलाकारके न्यूज हम रखबै। पूछल जाओ, अपने कथी पूछऽ चाहै छी हमरा से? हाँ, डर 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 भऽ गेल। ओ अलगे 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 सर। हाँ, आइसँ 5-7 बरिस पहिले ओकरा नाचे उचे ओते बढ़िआँसँ नहि अबै। ई नहि से ओकरामे गुण न है, मेहनत केलकै, गुण भेल यऽ। शुरू शुरूमे एकदम बौए टाइपके लागत। अहाँ देखब वीडियो पुराना सब, एहने 15 16 17 बरिसके आरामसँ साड़ी पहिन कऽ कोनो गीतपर तऽ वायरल नहि होइ, 100 200 300 आदमी देखै। एना एना कऽ नाच कऽ ली, बस भऽ गेलै। एना एना कऽ कऽ ली, भऽ गेलै। हमहूँ सब एहने एहने करै छी, लेकिन 300 व्यूज आइ है, अभी तक 300 है, 300 रहतै। लेकिन ओ सब मेहनत केलकै, मेहनत केलकै, लगानी लगेलकै, धीरे धीरे आइ देखऽमे एते बढ़िआँ लगै है। पहाड़मे चलि गेलै, पहाड़मे वीडियो बनबी है। 1.5 मिनटके सीनके लागि, 1.5 मिनटके लागि 12 गोरासँ जाइ है, तीन तीन गो जीप कऽ कऽ जाइ है पहाड़मे, एते पूँजी लगबी है। आइ ओ सब वायरल भऽ गेलै, हिट भऽ गेलै। अपने आप पर भरोसा रह चाही। हम नहि भेली सुपर स्टार तऽ की भेलै? हमर मिथिलाके महारानी सब सुपर स्टार भेलै, से भारी बात ही न। पूछल जाओ, अपने की पूछब हमरासँ? भऽ गेलै सर, चोट लागि गेल। ओना जे अहाँ छमक छमक कऽ बजै छी, अलगे अलगे कनि रहू ने सर, अलगे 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 रहल जाए सर। बहुत खुशी लागल अपने बतैली एकरा बारेमे, है ना? अब अगिलो बड़ा के बता दिअ ने। कोन, प्रीति पासवान के? ज्येष्ठ अपने एकदम अहाँ एके बेरमे बुझि गेलियै। कहल जाओ। हाँ, प्रीति पासवान में महाभारी योद्धा के लड़की छै। ओकर बाबू के पैरालिस बीमारी है। ओकरा घर में कमाए वाला कोई न है। हमरा जेना मालूम भेल, हमहूँ यूट्यूब में सर्च कैली। एगो ओकर गुरु है, गुरु रहे कि बाबू रहे, के रहे, बाबू तऽ नहीं होते, पैरालिसिस है। ओकरा डांस में मेहनत केलकै, डांस में मेहनत केलकै, कड़ा डांस सिखेलकै, स्टेप बाय स्टेप सिखेलकै। लेकिन ओहो प्रीति पासवान हार नहीं मानलकै। हार नहीं मानने है। जखनी जखनी सिखबै, जे जे स्टेप सिखबै, ओहो मस्तसँ करै। मतलब जकरा आगाँ बढ़ऽके है, ओकरा लागि टीचर परफेक्ट चाही, स्टूडेंटके 100% ध्यान चाही आ दोसरमे आर्थिक क्षेत्रमे सेहो बलवान रहऽ चाही। अगर ई तीन गो चीज नहि हब अहाँके, तऽ अहाँ समाजमे पछा रहि जायब। लेकिन ओकरा सिखैबते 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 कए बाजि गेलै, काठमाण्डूमे छाँटि छाँटि देलकै, छाँटि छाँटि देलकै। ओहो, बहुत दुख वाला बात। हाँ, चाँस नहि देलकै, लेकिन उ हार नहीं माने वाला। ओकरा कही हुने बिरुआ को चिल्लो पात आ न हुने बिरुआ को खुसरो पात जो मछू, बुझलियै? लेकिन एक दिना ओकरा स्टेज प्रोग्राम कतऽ एने सरस्वती पूजामे कतऽ ने कतऽ मिललै, तेहन भक्कू स्टेप देलकै, तेहन भक्कू स्टेप देलकै, तेहन भक्कू पछमुड़िए। सर सर सर, भक्कू? हाँ, भक्कू। सर, भक्कू नहीं बुझलियै हम, भक्कू? भक्कू मतलब खतरनाक। खतरनाक। पछमुड़िए वाला। तेहन स्टेप देलकै तेहन से कोई नहीं देखने रहे, कोई नहीं देखने रहे। समाज के लागि नया लगलै, नया। के ने के ओकरा मोबाइल से घीच कऽ अपना टिकटॉक पर धऽ देलकै। से वीडियो तेहन वायरल भेलै, तेहन वायरल भेलै, ताहि दिनके बाद ओकरा दिनसँ राति भऽ गेलै। ढौए ढौआ स्टेजे प्रोग्राम एकदम खनाइ पिनाइ मस्त एकदम तते मेकअप शांत, करी, शांत, तते शांत, मेकअप शांत, करी, ओ शांत। अहाँके बाइजो के धऽ देत तऽ 32,000 के लाइक, एन्ना लाइक ओन्ना लाइक। भऽ गेलै, भऽ गेलै, आइ उ सुपर स्टार है, केटीएम बाइक चढ़ि भऽ गेलै सर, शांत शांत शांत। बाप रे। बाजऽ दू, पत्रकार छी तऽ बाजऽ दू। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।